जबही गे? इएह अंगना छियै मौसी के। कोन अंगना? ई अंगना। वैसे पहले आयल छलै तऽ मौसी के अंगना मे ई सब नहि छलै, कते कचरा मचरा लगल। कचरा मचरा छै, ओछरा छियै माल के, माल के ओछरा छै। या कोना जेबै गे? या ने ई अंगना छै, या ने बुझा जा भूलिया हाला भुसला गेलै, हमले नहीं नहि हरेलियै। या ने हका ई लाइट शायद अंगना मे नहि छलै। देखै छी इएह अंगना छियै, या ई गेट छै। या ई कथी छै? बकली बच्चा हैया खाला छै। रे बकले ला बकरी बच्चा छियै। तऽ मूसक बच्चा छियै। मूसक ई छोला सब के छियै गे? रे मौसी के पोता आर छियै। मौसी के पोता छियै? हाँ। तऽ मौसी के फोटो भए गेल है गे? तऽ नहि, चल ना। आँय? चल ना। तऽ कहलियै मौसी के बियाह कहिया भेलै? रे मौसी के बियाह कहिया दिना बियाह रहो ना, तै दिना तोहर जलम भेलौ। तू देखलही मौसी के बियाह कोनो? तऽ हमरा मौसी बाला से लाइए निकलैया। रे बकले ला मौसी बराती लऽ के एबे केले मौसी ओहिठिना। हाँ। आ कि मौसी लऽ जेतौ तोहर बरियाती तोरा। ई मौसी के पोता छियै? हाँ। तब तऽ ई छोड़ा के तऽ हम के लगबै? तू कका लगबी। कका लगबै? हाँ। चल तऽ मौसी का नाम मौसी से हम झगड़ा कर लेबै। चल ना। बकले लहा छौरा नहि तऽ दिमाग गई मियाँ गे। आँय? तऽ हमरा भूखो लगल छै, बोली किसके रो की कहतौ, मेजबानी जाइ छै तऽ लोक कहै छै भूख लगल छै। ई बुलिया के छियै खड़ा छै से? ई मौसी ये? हाँ मौसी छियौ। आ ई के छियै? ओ भौजी छियै। ई सब के छियै? हमर बहिन छियै। आ हिनकर बहिन छियनि, हम कहियो नहि देखने रहियै। हमर बहिन छियै। हम भागै छियै, तू अपन हुनर ल। नीके रहू, नीके रहू, खुश रहू। ई हम गोला तऽ कहियो नहि, एको बेरा कहलखिन से हमर बहिन आर आबै छै। गई आँय? हमरा डर भेलै कि हमरा मारै लए आबै छै हन। ओ कतऽ मारै लए एलै? ओ तऽ गोर लागै लए एलै। तऽ हमरो गोर लागबै? हाँ तऽ नहि गोर लागबही? केना के? बकले ला केना के गोर लागै छै? एना के गोर लागै छै, गोर हमरा लागै केना ले भेलै ने? खुश रहू। तऽ हम पैर पर गोर लागै छै कि एना एना करै छौ? मूर्ति के गोर लागै छी? तऽ गोर तऽ लागल कते भेलै गोर लागबै के हम दै छियौ। भोरे माँ जे कहतियै तऽ तरुआ बघरुआ बना कऽ रखतियै ने, कहितथिन ने से मौसी आर आबै छै। मोबाइल में पाइए नहि रहै जे फोन करितियै, नहि रहै पाइ मोबाइल में। आब साँझ कऽ बाजार जाय पड़तै सब्जी आर आनै लए। नूने भात हम खा लेब, हमरा नहि सब्जी एनो चाही। कहू 12 बरिस पर जे एलखिन तऽ हिनका नूने भात देबनि खाय लए? तऽ तब की हेतै? नूने भात खाइ छै, बहिन के दुआर पर लोक नूनो भात खा कऽ जाइ छै। अच्छा कोइ बात नहि, बौआ आरके छप्पर पर चढ़ा दै छियै, कहै छियै देखै छियै ओ सजमनि गई। हेतै ने तऽ काटि कऽ भुजि गई कऽ लोटा बना दे ने गई। आँय? लोटा दे, लोटा। लोटा की करबही? झाला लगल छै। अरे बाप रे बाप, कतौ जाइ छै छुतहरबा तऽ झरे लगल रहै छै। हटा तऽ। मौसी धोकला है खा ले जो। तोरा लोटा ओलिया ले छलो कि कोना बस बीती, कोना बाथरूम कोना छै? बाथरूम नहि छै। आ बाथरूम नहि छै? नहि, बांस में चलि जो। बांस में? हाँ। कोना है? आ हे छै। बांस में जे जेबही ने तऽ देखिया घर में मच्छर लटकि जेतौ। तऽ एना कऽ लेबै ने, मच्छरदानी बान्हि लेबै। हाँ मच्छरदानी बान्हि कऽ झाड़ा फिरिहा। ले तऽ हम जाइ छियौ। तऽ ओहिमे तिल तल बुझलिही लाइ, हमरो ने लक्ष्य तिलबा लाइ। देखी एबे के लिए लऽ के एठिना तऽ फेर उ केना कऽ रखबौ तोरा लए कि एतुका धिया पुता खेतै? धिया पुता खेतै? हाँ। तऽ हमरा लाइ लक्ष्य, हम भागै छियौ, हम फेनो अयबौ। तब पेंडे में ने झाड़ा भए जाओ। लोटा के लोटा लोटा। मसाला वाला पानि छै तऽ देखिए घर में करू नहि लगू। मसाला वाला पानि छला ने कनिया। लागल छनि मौसी? पागल नहि छै, दिमाग के एकदम मोट छै। हँ, तेना तेना बजै छै, हमरो फीज घुमा देलक। हम तऽ कहै छी पागल तागल छनि। नहि, दिमाग के मोट छै, पागल नहि छै। अच्छा ठीक छै, आबैत ने, बैठैत ने। अरे ओम्हर जाय जहाँ कि कोई एकटा मेजबान अंगना आबै छै कि सैटवा धिया पुता ओलबा दोलबा करै लए चलि आबै छै। जाय जाय की ओम्हर करबह, लाजे ओहिमे जाउ ने। ओनाही होइ छै, धिया पुता चलि आबै छै, मेजबान आबै छै तऽ। बैठो। ई चौरा गेलै झाड़ा फिर ओहि बाँस दिस आ गेलै। नहि जाय कतौ, ओकरा भूल भए जाइ छै। कहलियनि कि गाम घरके समाचार आर नीक छनि ने? लोक आबै छै तऽ लोक गाम घरके समाचार पूछै छै कि बाल बच्चाके समाचार पूछै छै? आँय? लगै छै कि बेटो तेहने पागल छै आ बुढ़ियो तेहने लगैया छै। धिया पुता आरू नीक छनि ने? हँ, धिया पुता नीक छै। अहाँके धिया पुता नीक यऽ ने? हँ, हैया देखै छथिन सबटा धिया पुता छै। एते धिया पुता 5टा अहींके यऽ? हँ। देखी, हम एक डिब्बा बिस्कुटो नहि लेलियै। एगो छै, दूगो छै, 3 गो छै, 4 गो छै, 5 गो छै आ एगो बड़की गेल छै घास लग, अखन तक एबो नहि केलै लए कऽ। ओ अच्छा, हमरा नहि छलै बुझल। अच्छा ठीक छै, तऽ हम जाइ छियनि खाना पीना कऽ। गै माय, लोट आब नहि फेंक देलियौ हन। किया रौ? बोली मत कर, धमना साँप छै, भाग जल्दी। धमना साँप छलै? भाग जल्दी। गै माय गै। बाप रे बाप, माँ दुनू माय बेटा पागले छै लगैया। से दखिन हवे कहै छै भाग चलि गेलै, चलि गेल हेतै ने, गाम चलि गेलै। हँ, गाम चलि गेलै। जा दखिन कथी लए एलै, एहिसँ नीक नहि अयतै वएह नीक रहितै। हवे धमना साँप देखलकै लए कऽ भागिते रहि गेलै, आब गाम चलि गेल कि ओन्हरे यऽ। जाइ छियै आब खाना पीना के। झोरो मुलियो ओतो ले गेल छलै हन। माय गे माय, मुड़ियो तुड़ियो आरू लए कऽ चलि गेलै। आँय, ऐसा नीक एलै कथी लए, नहि अयतै कहियो, हम देखनैयो नहि रहियै। आब ओ रहै कि आब हिनकर बहिन रहनि सहिएमे? हँ, हमर बहिन रही। से गै, नहि बहिनो लग नहि बैठलै उठलै हन। बहिन रहितनि तऽ हिनका लग रहितनि ने। लगै छनि सत बहिन छलनि तैँ भागि गेलै। एहनो होइ छै बहिन? मोटा मोटी आनि कऽ राखि देलकै आ मोटो मोटी लए कऽ भागि गेलै। जा दथिन भनऽ, नहि खाना पीना हमर रहत, नहि बचत हैत। हम जाइ छी अपन राज काज करै लए।